मछरी मरैल हो संयम ले जिया लागे हो। अभी तक हमर बेटी खाए लग नहीं अली ना। ए भागोमती अभी तक बहुत लेट भए गेल, 11 बजे वाला या हमर बेटी अभी तक हमरा ले भोजन नहीं लेलखिन। बेटी हमें जाय छौ चाचा बोलबैया, गोर लगै छियै चाचा हो। खूब खुश रह बेटी। की सब खाय ला बनेल हो? की करिया दादा, काल्हि जे माछ अनन उधारे लागि गेल। की भेलै? उधारे लागि गेलै, नहि छै घर में कुछो। कुछो नहि छै। बगल वाली से कुछ चोकर चुनू लेके कुछ बनाए के हम लेने वो जाके हाथ पर। जा बेटा बहुत भूख लागल छ। ठीक है। हेलो आप आजुद्दीन लईबा चाचा हो। क्यों नहीं बेटी? अजुद्दीन लईबा नर मोरी चाचा, तुहरो लेखाना होना सेब ले जिया लागया। जल्दी से लईता नग भगवतिया बेटी सुंदर भोजन मोहना संयम ले जिया लागे हो। एगो कुरकुरे भेजिए। से हो जल्दी से अइता बेटी गे, जल्दी से अइता ना हमर बेटी सुंदर भोजन मोहना संयम ले जिया लागे हो। झुमले में ना मोर चाचा, तोरा ना जाति का बहू सेब ले जिया ला। गोर लगे छे चाचा। खुश रह बेटी। खाइए ले। की अनले बेटी? कुरकुरे एगो उधारे ले लेलिए। तोरा कुछ नहीं मिलला? ना। चल ककचिया हो आए हो काचे बिमला हाक दही तनी हाक दिए। हां बिमल भाई हो आ काका कहे त लाज लागै छै। आए हो तू ही कलो हाथ पारे ले त हाथ पारे छे बिमल काका। बिमल काका कहिए। हां तोरा के लागे छौ? हमरा भाई लागे छै। त हमरो त भाईये न होतै। त तोरा केना भाई होतै? तोहर भाई भेलै त हमरो भाईये न होतै। ना, तोरा काका होतै। ओ हमरा काका लगतै। हां। आ तू होलो पितिया ना? हां रे। हो विमल का गो छौरी हगमतिया। की कहिए? गेदा भागो मती जागे। हो कक्का कोई नहीं बोले छो। बुझा छे माछ मारे वाला चल गेलो। चलो चलो बाड़ी पर जाके देखिए। चलो रे देखी ओए खोपड़ी में छेबो कर हाक नहीं त। हाँ विमल का, हाँ विमल का, हाँ विमल का चाहो रे। हमरा से नहीं बोले, नहीं बोले छी। अब विमल भाई है क्या किलो माछ लेबो हो? हो काका बोल ले, बोल ले, बोल ले। कहै छै के किलो माछ लेबो? अच्छा विमल भाई कलियो तो क्या किलो माछ लेबो? अरे मुंह भारी लागले। अरे वह खोपड़ी बोले चलता चल। अच्छा ये बोलो तोरा आर कहने की बिगाड़ लिया? की बिगाड़ लिया? देखो की बिगाड़ लिया? कचरा क्या किलो माछ ले? सही तरीका से तू सब हमरा तो खाए नहीं देबो। मार कर अटका देबो। खाए त काल सात घर दुश्मनो नहीं एना करे छे तेना तू आर करे छे। अल्लाह हाक दे छे त कहे क्या किलो माछ ले? तुम्हार किया माता ता से ना करे छे? हैं ए छोरी ने के कब तेरा मौगी कही? देखी अरे गांव के बेटी बहिन ना बोलता घर में नहीं छे में हमरा मौगी मौगी कहे। अरे त मारे छी सर वाला तोरा हाथे में लगबा मार दे। गार दे तू आन करम किया करे छी? गार सुने वाला देखबी कोनो बात नहीं थी त मारपीट करऽ लागतो, गारा गंदर करऽ लागतो। छौरी तनी गो में रबर वाला पेट पेट के आबे रहा भोज खाइ ले। हां भर भर पेट खा ले रहा आ कटौते कटौते। रंजन भाई भात ले जाय रहा। देखै छो छोरा के जुबान संभाल के कहो बोले ले तखनी से छौरी छौरी कहने छो हम कुछो नहीं बोले छी। मौगी कहिया करा? देखै छो, देखै छो जोत भर के छोरा के बोलनाय तोरा तोरा लागे छे घर में बियाह बहिन आर नहीं छो? सबके चले के ना बदतमीजी में नहीं बोले छे। ई गांव के बेटी के त ऊंचो के बोलते, एकरा ऊंचो के बोले दे। तनी हिसाब किताब से बोलहो न। एकरो समझा ने दहो। हमे त एकरा यो बड बोला लागे छे, बड बोलो लागे छे। से नहीं बतुआ काका कि हमर चाचा तोरा की केल क सही ते तुम्हार की की कर आग दे दे क्या किलो माछ ले? कहियो नहीं हमर बोली सुन ले। मुंह में लाठी कोई तो हम कुछ हार ने बिगाड़ ले उधार ने पैसा तोरा से कुछो तो अरे उधार पैसा चार चार को भोज छोड़ दे। उधार पैसा उधार पैसा तू आर एना बोले छे तोहर आर कुछो हम धारने छियो। नहीं धारने खतरा तने नहीं धारने। की धारने छियो? चार चार को भोज तोरा हो गया बाकी इस समाज के लोग हमरा चलो नहीं दैया। खतरा तने रे चार गो भोज कथी वाला हो? आय तोर भाई बुचिया मरलो से धली भोज खतरा, तोर भोजा मरलो से धली भोज नहीं देलिए। बेटा के बियाह कर न चुकवा के। काहे भोज आइबे चौठारी में खिएबा कत्ता आता नहीं रे चौठारियो वाला भोज नहीं बहु भोज करबे के गो बहु भोज अच्छा नहीं कुछो नहीं धर कचरा आते नहीं रे। अच्छा तो इएह सब भोज ले दुआरे एना करे छो ना। तब ई समाज के लोग हमरा चलो नहीं दैया। तोरा की कहै छौ समाज के लोग? आरो एते ना बात ना आरो बात छै। कोन बात छै आरो? बात छै तू भतीजा के बियाह करे ले गेल हो। हाँ बखरी बाजार ओहिमे तुहू साथे रहो। साथे रही। हाँ आय ओकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड बीत रहला है। और लाठी तनी कथिल चमकाबै छौ हट। एगो आइ समाज के कहना छौ। एगो आँख तऽ गेले छै एगो आँख तू ले ली। आइ समाज के की कहना छै? की कहै छै? जे 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड जकरा बीत जाइ छै। हाँ ओकरा कुश के कुश पुत्र बना के आगि दै छै ओकरा। अरे समाज के हाथ माय के माय तोरे बेटा मर जेतो तोरे बाप मर जेतो आग देख ना लेबे तोर बाप मर जेतो। हां मुंह में लकबो ने मार दे छै भाषा से बोले। छौरी के गारि दै छौ। अरे देखै छियै जनता हमें नहीं करबै छरदारी के काम। नहीं करबी उ लबर लबर बोलते टबर टबर फरियाबे ने तोरा लेके हमर भाई मर गेलै। ई ई सुन तू जे नहीं करबी सौसे गांव लड़ाई लगा लेबी आ जाके घर में चूल्ही तर बैठ रहबी चूल्ही तर जाके बैठ रहबी लड़ाई के सौसे गांव लगा के ई खतरा आते नहीं तू ही फरियाबा लड़ाई लगा देता। हमें कालियार बोझ दी तू ही निकाली। की बात की कहल चाहे तोर से बोलो। की कहल चाहे नहीं छिए की जकरा 12 बरस 12 दिन 12 घंटा 12 सेकंड भेल छै आई समाज में परंपरा में चलि एलै जकरा कुश कुश पुत्र के आगि दऽ के आई समाज के हाथ धोबे। माने तोरा कने हमर भाई मर गेलै। मर नहीं गेलै जीते गेलै बाहर खटल कमे खाइ छै तोरी कमे करी कहाँ छै चटियो तो पाती से गेलै। जकर भाई जाइ छै बाहर कुल खानदान जाइ छै हो गए। आजकल तऽ मोबाइल चलल छै फोन पर फोन कैलक तेल साबुन भेजलक घर पर ले आ तोहर भाई के खोजो पूछाइ छौ। हाय तू जे लबर लबर कइने छै किया फोन करै छै? तोरी फोन करे फोन करे अगर तू नहीं हमर बात मानबी तो सब कुछ तोरा दुनू बाप बेटी के। अच्छा हे हो एहो व्यंजन भाई तोरा कहे के मतलब हमर भतीजा नटकुआ मर गेल। हां तोरा कुछ कुछ पुत्र दे के तोरा भोज चाहिए ना। हां तो ठीके छिके हम ता 8 दिन के हमरा समय दहो हम सब चीज के व्यवस्था करबै। हमें एक दिन के टाइम नहीं देबै हो। अरे तोर हाथ किया चलै छै? तू नहीं सुनै छौ ते दुआरे माने हमें नहीं सुनै छियै ते। कालिया काका हमें एक दिन के समय नहीं देबै। सुन कोई भी इंसान के समय नहीं देबी तू चाक नहीं छै कुम्हार वाला गढ़ ले। सुन ले 8 दिन के बाद नम्मा रोज हो गेलो। हाँ तो पूरे चटैया भोज लेबो। विमल भाई। हाँ भाई छड़ीदरवा कहै छौ 8 दिन के समय देबै अगर नम्मा रोज भए जेतै तऽ चटैया भोज लगतै। अच्छा ठीक छै हमें दिल तैयार छी। मंजूर छै तब हम आर जाइए ने। ठीक छै भाई जा चल छड़ीदरवा। बेटी कुछ तो छौ नहीं आए 12 बरिस तक my कमला के पुजलहुँ लेकिन आइ कोई कमला देखे वाला नहीं छै बेटी। हो चाचा